गौ बाबु गौ राति कते गर्मी लागै छै गौ कतबो पानि ढारै छी तऽ मने न शान्त होइए देखा गर्मी रहते हैं राइतो के बाप रे बा बेनो हुको छै तबो न शान्त होइ छै गर्मी दिनो गर्मी आ राइतो के गर्मी कथी करू अरे बा मरि गेलै गौ ए तोरी के तऽ हम घर में गर्मी से मरै छियै आ तू बहरा में तू कथी करै छी नहबै छी आय आइ मन सा तऽ कथी करबै गर्मी लागै छै तऽ नहि नहेबै हँ तोरी के देख तऽ हमरा गर्मी नहि लगल तोरा टा गर्मी सौंसे देह देखी भीज गेल है यार तू नहा ले है झाइ तो पानि ले नहा के गर्मी शांत नहि हेतौ बुझली कि नहि के हमर बात तू सुन न कथी करबै हे अपनो तू तऽ भागि जाइत रहै छी कि फटाक दहै जाले गर्मी शांत हेतै शांत हेतै ताले ई भागि जाइ घर से फुद्दी कर तऽ कथी करबो ई नहेला से हाँ गर्मी शांत नहि हेतौ से करऽ के छै शांत अपना दुनू गोरे चल घर में बुझली कि नहि के हाँ। आ सिरक होरि के जे सटि के सुति रहबी ना हाँ तऽ गर्मी धीरे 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 शांत भऽ जेतौ रे बदर खसुआ घर में तऽ गर्मी नहीं लगता अखन तऽ नहाइ छियै तऽ पानि में आ तऽ ठंडा लागै छै देखी तऽ केहन मौगी ठंडा है ठंडा कूल कूल ए कुल कुल तेरा नवरत्न तेल से लहबै है बाप रे कुल खाइ छियै मोटर चला गेलै तू नहा ले है मोटर चला के ठंडा पानि निकलै छै तऽ किया नहा जल्दी नहीं हम सिरक तिरक में नहा चुपचाप ले ढाई दै छियै पानि हमरा कैला नहबै छी हमर जवानी पानि से प्यासल नहि छै तोहर चोली प्यासल तोला हम ढारि देतौ तोरा से नहि तऽ अथी गर्मी भागतौ हम पानि ढारि देबौ तऽ गर्मी भागतौ बुझली कि कोन साथ के के बोलै छै या नहि बोलै छै राति के हमरा गर्मी लागै मरै छै या इच्छा मन से बोलै बाप रे एना जे लहबै छी रे यहाँ दुनू गोरा नहाब ए ढुका दे नाको में ठंडा, ठंडा। नाको में ढुका दे नाक छिया छिया रे बदर खसुआ है। हमरा नहा देबी चुपचाप तू नाक में पानि ढुका दे तू हे उल्टे कहै छी रे बदर खसुआ नहावा देबी तू आय हमरा कथी ले दिमाग खराब कर छै नहा दे हमरा गर्मी लागल रहै तऽ कते पूरे पसीने पसीना भए गेल छलै ओ खीरक तर भगवान निकालि हे, छली से वैसे बनिया तू समुंदर में माछ बन के जो डूबले रहे बुझली कि ना के हम तऽ वएह चाहै छियै कि समुद्र में जा डूबले रहू ठंडा ठंडा अरे कोरी हाँ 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 नहीं तो तू भरि रात नहबैते रहबी तऽ भरि राति रहबै ए हमरा सुतेला जे मन लगल है से आँय? कथी कहै छियै आ हमरा जे सुतेला मन लगल है से हमर गर्मी के के शांत कर केना करे सुते तऽ कथी कहै छी दस गरे गर्मी शांत हे वाला है आँय? हम सब दिन ने अपन पापा घर में एसी कूलर में रहै छलियै आ तो घर में एसी छौ ने कूलर छौ तऽ कतऽ रहबै बार खसुआ नहेबै ने हमरा नहाय लए दे नहि तऽ एसी कूलर वाली के बेटी छी तऽ रहै तऽ हमर छियै जे कैला बियाह कर ली गे तोरे बाप मतारी गेल छौ हमर घर मांगै ले हम लोग नहि गेल छलियै मांगै ले हे गै। बाजै छी हे गे बात तऽ ठीके कहै छी गे तोरो बाप के मन छलो हमर से तब ने हमरा पसंद केलको गाय आय हम जानते हैं कर फुटा मिलते हे। तो फांसी लटके मर हे, जती सुनू ने एना कैला रिश्ता आबै छी अपना दुनू कोई के जोड़ी कते खप खप मिले अहाँ जे एना जे रुसि जाइ छियै ने तऽ हमरा तऽ छाती दुइ टुकड़ा भऽ जाय एते सुन्दर घरवाली मिलल है सुंदर घर वाली कहानी भागत से मन से ना, सुनू बेसी बड़बड़ ने। नहीं कर अहाँके लाली देखै छियै ने ओटके बा हमरा तऽ मने सुति रहतियै कि खसुआ लाज और नहीं कर हमरा हे तेरी के हमर नहाय दे ने। घरवाली के कथी के लाज है आहा हा हा ठंडा ठंडा पानी पानी ठंडा ठंडा पानी पानी क्या हमरा गर्मी लागे हट के ला, ला, हम गीत गाबि के नहा दै लगा। टिप टिप बरसा पानी पानी में आग लगाई नी नहीं लगाई पागल खा बोले ये कहानी वो ना गीत गाते तऽ हमरा आधे छिटिया होइ छै जे हम गीत याद करऽ लगै छी ठेकान करऽ लगै छी दिमागमे तऽ लोक कैसेटे बंद करि दै रे बार खसा पानी पकड़ हँ हाँ गोटे दे नहा तो निक से अरे बा तकर मतलब हमरा नौकर बनेलही तो कथी छी त नौकरे छी कि हम अरे बा हम तोहर नौकर छियौ मेरो श्रीमान जब नहा हमरा हाँ तऽ तेना के कहै ने तेना खेतै तऽ तू कहबी ले, भरि- तऽ तोरा नहेबौ की तोरा तऽ बरफे में हम डुबा देबौ डुबा बरफे देतौ। छछकेबौ तोहर टोली में हम आहा जल्दी जल्दी कर ने हाँ तऽ जल्दी जल्दी करै छियौ की खेल बा हे एना सुन ले कथी रे एहि दुनिया संसार में ने हाँ। दुनू प्राणी हाँ। एते बड़का राति के हाँ। कोई ने नहेने छै हाँ। आ एना के सटि सटि के हाँ। ई दुनिया संसार में कोई ने नहेने छै हाँ। या अपना दुनू प्राणी सटि सटि के नहाबै छी हम नहीं सटबौ देह देह गन्हाइ छै तोरा अरे बा हाँस कर नहाइल जो अरे बा हमर दहिया गन्हाबऽ लगला ता गन्हाइतै ने तऽ हौ बा लबका लबका जे छलियै छलियो हम फर्स्ट हाँ। फर्स्ट के बियाह करली। हाँ। तऽ केहन कहै छली ई आबू नहि ये कनि सट्टू नहि ये। तू नबे नबे में हइ छै, आब तू पुरान भए गेली। आरो बा। ये तो गहे जो ने भाग मरलक। तकर मतलब फुटल ढोल खत्म भऽ गेलै। खत्म भए गेल कथी? हर होते आ तू ने फुटली, तू निके छी। निके छै अखन तक, निके छै, देखे नहि छै से निके छै। से तऽ वास्तव में हौ। एहन सेक्सी सेक्सी फिगर छै आ एहन राति छै आ रातिो के गर्मीए लागै छै, कथी करब हम? हे तऽ गर्मी के महीना है तऽ गर्मी नहि लगतौ तऽ कथी लगतौ? हाय एक बेर एहन गर्मी लागतै, बाप रे हे, बाप। हे, हमर सुन। मेकअप सेकअप सब बिगड़ जाए, दिन के मेकअप हेलो, करै सुन, छियै तऽ चल। कथी कहब? तोरा सुइया भका देबौ ठंडी के सुइया, ठंडी के। रे बदल खसुआ, कोन सुइया कहै छै तू? हे हम रखने छियै, डॉक्टर लग नहि जाय पड़तौ, मोटका सुइया हम रखने छियै सिरमा के तर में। चल ना सुते ला अखन के हम भोंकि नहि रहै छै। देबौ। हमरा चुपचाप नहाय दे, तू ओतऽ से भाग जल्दी, हमरा नहाय दे तऽ। जो तू साबुन नहि कल छै जो। नहि तऽ देखि तऽ गौ बाबू, एहन ठंडा। नहि तऽ तू नहि जेबही घर सुते ला? फेर जल्दी खा के खाइ छी, जो तू अपना घर जल्दी सुते। हमरा नींद लगल है तऽ हमरा असगरे नींद लगतै घर में? आ लागो नहि लागो, हमरा नहि छै मतलब, हमरा नहाय दे तू, गर्मी लागल है। ये कोन है, चल घर। रे बदल खसुआ, जो ओतऽ से नहि जेबै हम, हमरा दिमाग खराब नहि कर, नहाय दे तू चा। चल नहाइत रह, नहाइत हम नहाइत रह जा। रे बदल खसुआ। हे हे हे। पहिना धोइ जो जल्दी, पहिना हमने जल्दी। ला, हमने ला, तू कथी करबी? हमने ला बे। रे बदल खसुआ, हमरा गर्मी लागैया, पहिना दे जल्दी। गर्मी लागल तऽ चल ठंडा कर दो, चल घर। आ तू गेलही कि ना के देखबी तू हमर तमाशा। घर चलही कि तू देखबी? तू तोरा टा गर्मी लगल, हमरा गर्मी नहि लगल है। सारा ना तू पता खर्चुआ साल के जो बोल से पटे क्या है साल घट। मैं लग लाठी गए। है ई बदल खसुआ के मारि देबै। हमरा तू मारबी? हमरे कमरा में खाइ छै, तू हमरा मारबी? तोर तो इतना की सरहवा ना। हमने लाबो, हमने लाबो, तू हमरा मारे वाली? हमरा कमरा खाइ छै, तू हमरा मारबी? कथी देल छै रे? तऽ कथी देल छै आँय? तोरी के कथी देने? कथी देल छै? बड़का बहुत बड़का निशान देने छियोगे। कथी रे? कथी के मांग में सिनूर देने छियोगे? कथी के आय? मांग में कथी देने सिनूर छियौ? मांग में देने। सिनूर आय कथी देने छियौ? तोहर घर वाला छियौ हम आ तू हमर घर वाली। कोन छी हमर? जो। आ चल घर तक कोई नहीं छी। नहि जेबै हम, तब नहि जेबै। हाँ तऽ घर में फैसला हेतै, चल ना। नहि जेबै हम। केबाड़ लगा के फैसला करबै, ये ना बहरा में नहीं, केबाड़ लगा के फैसला, चल। नहि जेबै तऽ नहि जेबै हम। केना नहीं देबी? नहि जेबै हम, नहि रहतै। केना नहीं देबी? बैठू आते हम नहि जेबै। हे ये चलू ना, ये महाजोर से नींद लगल है हमरा, हे हमरा दोसरे गर्मी लगल है, चलू। तोरा मारली कथी ले? आँय? कथी ले मारली हम? हमर सुगिनी ये कनी हंस दिया ये, हमर गोरकी ये कनी सट जम ये। कोन पर पुट्टा से बियाह के की जाने गेलियै। हे तेरी चल। हे घर में कुछो छै ने एसी सुन ना, कूलर। हम तोरा घरे में हम सुनेबो, तोरा एते नीक पानि वाला गीत सुनबो, एते नीक पानि वाला ने से समुंदर सुखा जेतै, ई आकाश के ई बादल सुखा जेतै, पानिओ नहि पड़तै, तोरा तेहन नीक गीत सिखेबो, चल ना। नहि जाइ छी हम घर सर में, हमरा चलि आते सुना हम जल्दी। के बात नहीं, तो हम चल जाइ छी, असगरे सुतबै की मार। ए! हाँ, हमर अनिया ने नहीं हम चल ना, घर जेबी तऽ चल ना। तू पानिओ हरे आदमी कब नहाबे कथी से आब? हे भगवान, हे चल ना, तोरा हम बिहान के नहा देबौ। हमरा गो बाबू तू जमा नहीं मान। गई बाबू। आप पर हम देखी ना, तोरा एहन के नहेबो ने हम घर में, तोरा घर में हम एहन के नहेबो से सौंसे देह ठंडा भऽ जेतौ, चल।